सब गोटेके हमर प्रणाम। हम त्रिपुरारी मिश्रा अहाँ सब गोटेके फेरसँ एगो नवका वीडियोमे स्वागत करै छी। आशा करै छी अहाँ सब बहुत नीक, बहुत मस्त, बहुत स्वस्थ हैब और भेनाइ बहुत जरूरी छै, कियाकि अहाँ छियै तऽ सब किछु छै। अहूँ सबके घरमे केओ सीरियल देखैवला छथि की? बाप रे बाप, सीरियल देख कऽ पगला दै छथिन ई सब माथाके, मतलब मम्मी चाची सब। हमरो घरमे छथिन मम्मी चाची सब सीरियल देखैवाली, अखन बहिनो सब भऽ गेलखिन हेँ। भरि दिन ओ सीरियलके चर्चा, एगो एपिसोड देख लेता बस ओकरा लऽ कऽ बैस जेता कि दिमाग खराब कऽ कऽ। मतलब ओ सीरियल बनबै वाली सबके कोनो टेंशन नहि, एकरा सबके बड़का टेंशन भऽ जाइ छै अगला पार्टमे की हेतै, बाप रे ओ मरि जेतै। आ ओहिमे मतलब हर 2 दिन पर केओ ने केओ अथिये भऽ जाइ छै, मतलब ओ किछु बना दै छै आ ई सब टेंशन लऽ कऽ बैस जेता। ओ सब करै नहि करै, अपना ओ सब किछु बाजल अपना पर ई सब अप्लाई करऽ लगता, हँ ई बात तऽ बड़ नीक कहलकै, आ ओ सब अपने नहि अप्लाई करैत हेतै अपना पर। ओकरा सबके देखियौ तऽ एकदम अजीब तरहसँ रहै छै ओ सब, आ ई सब एकदम बाप रे बाप पूरा डिप्रेशनमे चलि जाइ छथिन। अहाँ सबके घरमे एहन केओ छथि कि नहि? हँ, हमरा सबके घरमे तऽ खूब छथि एहन लोक। अहाँ सबके घरमे केओ हेता तऽ जरूर हमरा कमेंटमे कऽ देब, ठीक छै? आ ई लड़की वीडियो देखैत हेथिन तहन तऽ ओ सब तऽ अलगे दीवाना होइ छथिन सीरियलके, छै कि नहि? अहाँ सब होइ छियै दीवाना? ओ सब पैसा कमाइ दुआरे बनबै छै, अहाँ सब तऽ सचमे डिप्रेशनमे चलि जाइ छी। एना काज चलतै? हैं बताउ, देखै छी बिसरि जाउ। आ बड़ सुन्दर केलकै, आब हॉट स्टार पर पैसा मांगै छै देखैके लेल। बड़ नीक काज केलक है, सार अलगसँ रिचार्ज कराउ ताहिके बाद अहाँ सब देखू सीरियल। हँ, बड़ नीक काज केलक है हॉट स्टार, कियाकि हॉट स्टार पर ज्यादातर दै छै। आ जिनका टीवी छनि तऽ ओ तऽ बड़ नीक, हँ ओ तऽ तैयो ओ सब तऽ आओर डिप्रेशनमे जेता। कोनो बात नहि, जाउ अहाँ सब डिप्रेशनमे, लेकिन घरक लोकके नहि दऽ दियौ। घरोके लोकके ई सब सानि दै छथिन। हँ, आ बेटा बेटी पर तऽ खूब अप्लाई करै छथिन। अहाँ सबके संगे होइया कि नहि, जरूर हमरा बतायब। एहि सबसँ बच्चा बड़ परेशान, जकरा घरमे एहन एहन काज करैवला छथिन से। हँ तऽ चलू, अगला वीडियोमे अहाँ सब संगे मिलब, ताबे तक के लेल नमस्कार। मजाक मस्तीके मूडमे लेके छै। चलू, जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय।